नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ लाइव मिथिला न्यूज देख रहल छी। अखन मधुबनी शहर के हम मांगतीलाल चौक पर छी और अहाँ सबके बता दी जे दिल दहलावे वाला घटना हमरा सबके बीच है। रातों रात एक दुकान में शॉर्ट सर्किट के वजह से जे छै आगि लागि गेलै। जी बिल्कुल, देख सकै छी हमरा बगल में ई दुकान छै और ई दुकान में जे छै रात्रि में शॉर्ट सर्किट भेलै और शॉर्ट सर्किट होवे के बाद ई दुकान में जे छै आगि लागि गेलै और एहि दुकान में आगि लगला के बाद जे छै अगल बगल के दुकान, जे बगल में दुकान छै ओहो में कहीं ना कहीं उनको में घाटा छै और ओ दुकान जे छै क्षति के अथी में छै। और देख सकै छी हमरा बगल में लाखों रुपया के दुकान के संपत्ति। और बता दी दुकान जे छै दुकान पटवा के दुकान छलै, में पटवा के काम होइ छलै। जे दुकान के मालिक छथिन उनका से बात करै छी और जानकारी लै छी। बात करै छी दुकानदार छै। की नाम भेल भैया? गुड्डू कुमार पोद्दार। अब भैया कथी के दुकान रहे में? ये पूजा गुड्स का था, भगवान का कपड़ा लत्ता रंग फंग बेचते थे। माला उला सब। जखन शॉर्ट सर्किट लगले आसपास क्यों रहे कि नहीं? नहीं, उस समय में तो हमको इन्फॉर्मेशन मकान मालिक द्वारा किया गया 11:30 11:45 के बीच में। 12 बजे रात्रि में हो रात्रि में तो वहाँ से हम आए तब तक जो है पूरा जल चुके हुआ था। अच्छा, रात में पानी के गाड़ी एले कि ना आग मुतवा वाला? हाँ, वही 12:15 बजे आया हुआ था। अहाँ बोललिए? हाँ, नहीं, हम यही के आदमी यही के आदमी बोललकै। की लगे आज आग बुझात गेल छलै ओहि समय में? आग उस समय में लगा बुझा के गए हुए थे वो लोग। अच्छा, ए भैया कते के संपत्ति लगे जरल हेतै? यही 12-13 लाख के। 12-13 लाख के इसमें जला हुआ। बैंक से एडीबीआई से जो है ना लोन लिए हुए हैं दुकान के। लोन लके दुकान खोलने छियै, तब लोन लेवे के बाद जे आगि लागि गेलै ओहि के बाद जे छै ई हाल छै दुकान के। और देख सकै छी। अहाँ के नाम की भऽ गेल? गुड्डू कुमार पोद्दार, फर्म का नाम हुआ गुड्डू रंग की दुकान। कथी के दुकान रहे? पूजा गुड्स का था, कपड़ा, दुर्गा जी का कपड़ा लत्ता और मुकुट माला उला रंग फंग बेचते थे। बेचै छलियै। और देख सकै छी गरीब व्यक्ति छै और हिनकर दुकान में आगि लागि गेलै रात्रि 12 बजे में। ई दुकान के ई जे छै ई हाल भेलै और रात्रि में आगि लगऽ के बाद ई दुकान के आगि लगऽ के बाद कहीं ना कहीं आसपास के लोग सब आगि अग्निशमन गाड़ी के बजलकै और गाड़ी के बावजूद आगि मुतावल गेलै। एतऽ आगि मुताबऽ के बाद जे अहाँके लगैया कम से कम 14-15 लाख के ई दुकानदार के क्षति छै। और हमरा बगल में गुड्डू जी छनि, हिनकरे दुकान छै। और की कहै लेल चाहै छै प्रशासन से, की कहबै? प्रशासन से क्या है, जो मुआवजा हो वो पूर्ति करे और क्या बोलेंगे। देख सकै छी 10 पे 15 लाख के क्षति छै। और भैया सामान उमान कते रहे एहिमे? वही 10 से 12 से 13 लाख रुपया के बीच में बारह है। 13 लाख के सामान रहे। जी। हमर नाम राजू कुमार। और की लगैया रात्रि में जे आगि लगलै ओहिके बाद कनि रात्रि में आगि लगलै ओहि समय में अहाँ छलियै? नहीं, हमरा सबके बजायल गेलै। बजायल गेलै? हाँ। की लगैया कते के अहूँ के दुकान में क्षति भेल? हमरो 1.5 से 2 लाख के क्षति भेल है। मने वही दुकान में आगि लगलै ओहिके बाद अहूँ के दुकान में क्षति भेलै? और 1 से 1.5 लाख के क्षति भेलै? हाँ। ई लगैया कते के संपत्ति जलल हेतै पूरा 1-1.5 लाख के? नहीं, हमर क्षति सामान सब डैमेज पूरा भऽ गेल अहाँके। डैमेज भऽ गेलै। 2 से 2 लाख के समथिंग डैमेज भेल। अच्छा, अरे की नाम भेलै भैया के? राजू कुमार। राजू कुमार। देख सकै छी 12 से 13 लाख के सामान एहि दुकान में छलै और रात्रि के 12 बजे में छै दुकान में आगि लगलै। आगि लगऽ के बाद जे छै अग्निशमन वाहन के जे गाड़ी होइ छै पानी मुताबऽ वाला ओकरा बजायल गेलै। ओहिके बाद जे छै एकटा आगि मुझायल गेलै। ओहि समय में दुकानदार नहि रहे, दुकानदार के जे दुकान मालिक छनि हुनका बजायल गेलै। मुझाबऽ के बाद जे गाड़ी अबै छथिन आगि मुता कऽ जाइ छै। एहन एहन शहर के बीचों बीच आगि लागि जाइ छै। अहाँ सबसे आग्रह है जे अपन दुकान हो या घर हो, जखन दुकान में नहि रहै छी तऽ घर के या दुकान के कहीं ना कहीं ओकर मीटर के लाइन बंद कऽ दियौ, जेकि पूरा सर्विस जे बिजली के होइ छै ओहि घर में या दुकान में नहीं रहे, जैसे शॉर्ट सर्किट हुआ से अहाँ बच सकै छी। अहाँके लाखों करोड़ों के संपत्ति अहाँके बच सकैया। वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।